कते बढ़िया लड़की से बियाह कर देने हमर बाबू। खाली रहे छै इंग्लिशे में बजैत। एहन दिमाग न लगल कि हमर बाबू, एहन दिमाग न लगलकै से एते सुंदर छौरी से बियाह कर देलकै। काम करे में तो मनो न लगैत रहिए, मन करैत रहिए खाली घर ही जैती। बाबू कहल कि जाके खेत है, जाइ छी घर ही न काम करे में बढ़िया लगे जो। देवरू त दुबई गइले आ सैया नचिल गाड़ी धोइले कि ननदो कतहु न लागी मनमा ना सजनमा ओइले रे। आ गेलियो। चल एली। Excuse me my husband, please sit down. मतलब take your seat. A and how are you? खेत में गेल छलिया। ओ खेत? हाँ। I okay. You are so looking donkey donkey and monkey. Your face so हम donkey donkey. Yeah. And your look so I don't like. कते बढ़िया बात कहै छियै, हम donkey donkey. You are monkey. हम monkey हो। Yeah. And you are you busted also. Yeah. अरे तेरे के Your face हाँ? so bullshit. हमार face bullshit. Yeah. So you are looking so I hate you. I don't like it. And your teeth, yeah, oily. Oh, कते बड़ाई करी छी हमर। And you are monkey. हाँ, Yeah, big big monkey. मतलब monkey. Yeah. You are cow. You are monkey. You are elephant. You are donkey. हमर घर। Yeah. Your fan is very slowly, slowly. Donkey, give me water. Water, give me water. हाँ, बाबू आते तब ना। हाँ। हाँ, बाबू अभी है। की बात है, तोरा कहने चलू खेत में जा लागी आ तू जे बैठ के कथी करै छै? Excuse me, sergeant. बाबू बढ़िया बात कहै छै। हाँ, पैसा देखो ना ए। Take your seat. देखो तो ए कितने बढ़िया बढ़िया बात कहै You छै तोरा। are, you go to pharmacy, okay? ए, हाँ। मतलब बढ़िया तो बात। कैसो बढ़िया बात है, कपड़ा बढ़िया से पहन लो। हाँ। हाँ। हाँ, आयरन करा के ले लो ना, से कहै छो। ए, You are look so tiger. देखो तो। Yes, so. रे बौआ, हाँ। ऐसा पढ़ल लिखल कन्या कह देलियो ना। हाँ बाबू, हाँ। Donkey monkey, donkey monkey. देखी जा, तू डंकी छो आ हम मंकी छियै। बहुत बढ़िया बात कहै छै। हाँ। And तू तू डंकी आ हम मंकी। हाँ। and you also cat. हाँ, देखो तो। And सुन ना, हाँ? खाली हाँ इंग्लिशे में बाजै छियै आ एते बड़ाई करै छियै, हमरा सबके एते बड़ाई करै छियै कि लोग सब जे सुनते ना तऽ कहते हाँ। हाँ देखी तऽ कते बढ़िया घरवाली कऽ देलकी हाँ। छौड़ा के। इहे सब सुने लायक कह देलियो बढ़िया। हाँ बाबू, हाँ। Donkey monkey hat tiger. आ सुन ना, सुन ना, देखी ना भौजी तोरा इंग्लिश में सिखा देतौ। Excuse me. हाँ। Black girl. देखी छी। Tiger. हैं? Black dog. देखी ना कते बढ़िया बात कहै छै तोरा। पढ़ल लिखल भौजी हो। हाँ, सीखना कुछ सीखना। He is donkey and he is monkey. And you also cat. देखी तऽ And cow. ई तोरा गाड़ी पड़ल छ। आँय? तोरा सबके सब के गाड़ी पड़ै छै। हाँ। गाड़ी पड़ी है। हाँ, डोंकी मोंकी माने बंदर अरे और गधा। अरे हैं, एहि लायक के लिए हम ई पढ़ल लिखल पुतौ। आके मौगी, हम छी बानर। बाप रे बाप। हमर बाबू है गधा। और हमरा ब्लैक छौरी मतलब कारी छौरी कहै छै। तोरे करी के भी कहै छौ? हाँ। आगे बाप रे बाप, ई तऽ सबके बेइज्जती करै छै। उठ। हैं? उठ आगे, कथी बुझै छी तू गे? एकरा हम छी गधा। कथी भाग नहीं तोड़े चाहिए। गधा निकाल। सुनू ना, ना, सुनू ना, निकाल सुनू बेटा। ना, सुनू ना, सुनू ना। सुन रे गे। सुनू कथी? हम छी गधा तखन दिस ओ ये कूद कूद के रहलक है। एहन पुतोहु नहीं चाहिए। एकरा भगा जल्दी। निकल। नहीं, हमरा सुनू ना। निकाले ना निकल हमरा घर से। करी सुन एक निकल। बार सुन ले कथी कहै छै। आ सुन लही कथी कहै छौ, बेटा सुन लही। गधा का। नहीं, नहीं गधा का। हाँ, नहीं, गलती बात है। मार दे हम। अरे सुन। नहीं, सुनू ना। एकरा गधा कब है? एकरा मारही नहीं, एकरा हमर भगा। बाबू बानर है, हमर बहन कणिक भी है। एहन कहीं बात भेलै यार? हमहूँ पढ़ल लिखल नहीं छी। अहाँ सबके पढ़ल लिखल पुतहु चाहे छलियै, हम पढ़ल लिखल नहीं छी। हमर भौजी जे नैहरा में सिखल के उएह आबि के अहाँ लग बजले। तऽ तू न छ पढ़ल लिखल, आ ये बात जब तोर भौजी सालू सिखाए दे। हाँ? अहाँ आय हो, याने से तू हमरा बियाह कर देला। हम की जाने गेलियै, हम तऽ कनि पढ़ल लिखल कनिया करै छी बेटा अहाँ के। सबके कहल के पढ़ल लिखल पुतहु चाहे तै के लागे हमरा बियाह कऽ देलक। हमर भौजी सिखा देलक ई बात। तऽ चलिए। आई के बाद पढ़ल लिखल के चक्कर में जब पढ़बा ना तो ठीक न होतो। नहीं। कह दै छियो। नहीं पढ़बै, जे पढ़ल लिखल नहि चाहिए हमरा सबके। एकरा मुर्गे से बियाह कर दियो। हाँ। हाँ, मुर्गे से बियाह कर। हम पढ़ल लिखल छी ना। तोरो एने कर दो, गधा कर दो, बानर कर दो। तऽ हम बुझि जेबै ना। एक क्लास, एक क्लास में, ई क्लास नहीं कही, ओहिमे नाम लिखा देलक मतार बाप। 3 बेर फेल भेलियै तो छोड़ देलकै। तोर भौजाई के आ तोर मतारी बाप के तो हम बुझियाई जाबो कहियो ता जा। हाँ? तब आता मैं जा। ए तू जा के दे बियाह कर, तू जा के ले जाबा। जाइ छी। जा। धोखा भऽ गेली। जा, पैसा के लोभ में बियाह कर देलक मूर्ख से। गए छोड़ गए तू भाग जा, भाग जा। किस्मत हमर फूट गेल जे तखन से कहीं बानर, गधा, कुत्ता बजाबू ना, तोरा हाथ से खाबू ना। यदि अहाँ सब अहू से नीक नीक वीडियो देखऽ चाहै छी तऽ जरूर पोपेट पटेल चैनलके अहाँ सब लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करब।